नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। गाँवमे एगो भव्य आयोजन भऽ रहल यऽ आओर पिछला सोमवारसँ जे छै से महादेवके पूजा आओर साथमे जे छै से नवाह काली स्थानमे भऽ रहल यऽ रैयाममे। आओर मोन भेल अहूँ सबके जे बाहर रहै छी हुनका सबके दृश्य देखाबी। आओर एहि दृश्यमे जे छै सबसँ मनमोहक दृश्य हमरा ई लागल कि वॉलंटियर सब, मैनेजमेंट जबरदस्त, हर गाँवमे उल्लास यऽ। आओर याद आबि गेल दुर्गा पूजा। दुर्गा पूजामे जे छै से महादेवके पूजा अनिवार्य रहै छै आओर बहुत महादेव बनबै छलहुँ बचपनमे। तऽ आइ जे छै से नवाह और साथ में जे महादेव पूजा होइए ओहिमे सबसे बेस्ट चीज हम ई देखलहुँ कि मैनेजमेंटके वॉलंटियर और पूरा गाँव जे छै से मिट्टी घर पर दै छथि और शामके टाइम और सुबह जे छै से महादेव बनाकऽ प्रॉपर वॉलंटियर हर घरसँ लै लए आबै छथि और गाड़ीमे लऽ कऽ मन्दिरपर लऽ जाइ छथि पूजाके लेल। तऽ ई पूरा गाँवमे एगो उल्लास छै और भक्तिमे माय डूबल छथि सब भक्तजन। और दृश्य चलू किछु मन्दिरोके अहाँ सबके देखबैके कोशिश करब और पूजा विधि और नवाह जे भऽ रहल यऽ ओकर दृश्य देखायब। तऽ पूरा गाँव भक्तिमे लीन छथि और सिर्फ रैयाम हमर टोले नहि, साथमे अहाँके जे छै से टोला भऽ गेल जे रैयामके सीमा यऽ, कथना भऽ गेल, प्रॉपर हर जगह जे छै से वॉलंटियर जाइ छथि और महादेव जे बनल रहै छनि हुनका लऽ कऽ मन्दिरपर आबि कऽ ओहिके पूजा भऽ रहल यऽ। आओर इहो बतायब कि एखन तक कए लाख महादेवके पूजा भऽ गेल हँ मन्दिर परमे। आओर साथमे जे छै से आओर किछु दृश्य देखबैके लेल कोशिश करब, बनल रहू। ई सब गाँवके जे छै से युवा आओर कार्यकर्ता देखैत हेबनि, गाड़ी एक जगह लगेलथि आओर हर घरसँ जे छै से जेना जे महादेव बनल छनि आ ओ एतऽ आबि कऽ चंगेरामे बढ़िआँसँ सेतके मन्दिर तक लऽ जाइके हिनकर सबके काम छनि। आओर बहुत सुन्दर बहुत नीक काम कऽ रहल छथि, महादेवके बहुत भला करतनि महादेव। किछु ने किछु अहाँ भक्ति करैत रहियै एनी टाइम, भक्तिमे शक्ति छै, मन शान्ति मिलत आओर तरक्की जरूर हैत। आगाँ तऽ अहाँ सब जनिते छी, ज्यादा की कहब। तऽ इएह युवा सब छथि। आओर आउ आब जे छै से मन्दिरके किछु दृश्य जे छै से हम जतेक बेर मन्दिरके जे वीडियो बनबै छी ने ओ कमे लगैए, लगैए जाहि जतेक बेर बनबै लए जाइ छी हर बेर सुन्दरे लगैत रहै छथि। ई मन्दिरके दृश्य मनमोहक दृश्य छै आओर जबरदस्त। एहि मन्दिरके जतेक तारीफ करब बहुत कम छै, जबरदस्त कारीगर। आओर देखैत हेबै युवा सबके महादेव लऽ के एलथि हँ आओर अन्दरके किछु दृश्य आउ अहूँ सब साथमे देखू। एतऽ अहाँ युवा सबके देखैत हेबनि, छोट छोट युवा आओर महादेवके परम भक्त जे अपन कर्तव्य कऽ रहल छथि। आओर ईसब जे छै से जेना जेना कॉलोनी मोहल्लामे हर जगह माता बहिने सब बनबै छथिन महादेव, घर जा जाके ओ सब महादेव जे छै आनिके रखै छथि एतऽ मन्दिरपर। आओर पूजाके लेल ई पुजगरी सब छथिन, पंडीजी सब छथिन। आओर हिनका सबके एक शिफ्ट मतलब महादेव पूजा केलाके बाद थोड़ा चाय पानी भऽ रहल छै, गर्मी बहुत छै आओर लस्सीके जे छै से इस्तेमाल भऽ रहल यऽ। आओर एतऽ जे छै से देखैत हेबनि महादेव फेरसँ इकट्ठा भऽ रहल छथि हर जगहसँ आबिकऽ आओर फेरसँ पुनः दोबारा बहुत जल्दी जे छै हिनका सब पंडीजी सब बैसतथि आसनपर आओर फिरसँ महादेवके जे छै से पूजा स्टार्ट हैत। आओर एखन तक जे हम वीडियो बनबै छी ई वीडियो 9 तारीखके छी आओर आइ जे छै से पोस्ट भऽ रहल यऽ 12 तारीख यऽ। तऽ काल्हि छलै 10 तारीख आओर 10के समापन भेल हँ। आओर आइ जे छै से काली स्थानमे रुद्राभिषेक भऽ रहल यऽ और एखन हम वीडियो जे बना रहल छी, एडिट कऽ रहल छी, एहि बीचमे रुद्राभिषेक भऽ रहल यऽ। आओर साथमे जे छै साँझमे कीर्तन भजन आओर युवा सबके जे छै से दिनों पे राज करै वाले और मिथिलाञ्चलके प्रसिद्ध सिंगर, आइके जेनरेशनके लोकप्रिय सिंगर मिस्टर अरविन्द सिंह आबि रहल छथि। आओर हमरो बहुत सुन्दर हुनकर एकसँ एक गीत लगैए, खास करके महादेवके जबरदस्त भजन। आओर आइके जेनरेशनके लेल बहुत सुन्दर गायक छथि मिस्टर अरविन्द सिंह। आओर साथमे जे छै साँझमे कीर्तन भजन हैत, ओकर आनन्द लिअ। आओर एतय जे छै से महादेवके काल्हि पूजा खतम भेल आओर आइ रुद्राभिषेकके साथ जे छै से समापन हैत। आओर ओहिके साथ विदा लऽ रहल छी, फेरसँ दोबारा मिलब कोनो आओर वीडियोमे। तब तक लेल नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, हर हर महादेव। आओर सतर्क रहू, सहज रहू आओर अपना भविष्यके लेल जे छै से मेहनत करू। धन्यवाद।